नहीं मारियो, नहीं मारियो, नहीं बचाओ, नहीं आई, नहीं मारियो, नहीं मारियो, ना मार के मगिया छोड़ दियो। हम नहीं रहियो तो तू दोसर मर्दा बछड़ा के गुजर घर में। अहाँ की कहै छी? हमरा घर में किया आएला? ए छोड़ किया आएला? जब बुझली कोई ने मर्द पुरुष है का नहीं घर में तो तू ये हमरा छोड़ दियो ना, कम से कम सुनना छोड़ साला दियो। में आबि जा तकर बाद तू। अरे कान छोड़ रहा रे, कान छोड़ के तब छोड़ बात दियो ना। हम गे मगी, पहिले बात तो सुन। तू तो बाजबे ना, तू तो बाजबे ना कर। बुझियो। तू के बुझै छी? के बुझै छी? छड़ा मनसा से साथे छड़ा खेली, ये छड़ा खेली। बाप रे बाप, ये घर वाला के यहाँ नहीं समझाब, नहीं समझाब अहाँ। पागल भऽ गेल केकरो यहाँ मरबा देबै, केकरो मर्डर करा देबै। तू हमरा से खेबे पहिले बाहर कर, देखियो अखन। बाहर कर। देख देख की बुझै छी? हाँ यार की बुझै छी? देख तू बिना मतलब के किया चले लिया हमरा घर में? हाँ? तोरा की काम छलो रे? तू हमरा कहते हम तोरा कहि रे ये रे तू हमरा गलत तू सोचै छा का? हाँ, ये अच्छा। आदमी ओने छी का? तो हमरा बहू के ओनाहिते में डांट देने छला। कह दियो, कह दियो हमरा ओनाहिते के डांट देने छला। रे तोरा बहू के हम अरे हम बुझै छियै खेलल खेलाल आदमी अहाँ सब कह दियो ना हमरा के ध्यान है। 10 को नखरा देखबै। वएह तऽ कहि रहल छियै। बात तू तो बाज ने, बात तो सुनियो। तू ने बाप रे फिर बाजले तो सुन रे बात के कम से कम बुझी अरे समझी। कथी बात बाजी? तोरा कथी बात बहू बाजी? के चोरा धेने हौ चोरा। तोरी बहिनी कोन छोड़ा धेने हमरा बहू के? हाँ आहि रे बाप, बातो नहीं बुझाई है रे। बहू के चोरा धेने हौ चोरा। अरे उया तो हमहू बात पूछ रहल छियै, कोन छोड़ा छले धेने? छौरा नहीं, छौरा नहीं रे बपचोदा, छौरा नहीं। समझाइए। चोरा धोले ने हमरा चोरा चोरा। एगो भूत होइ है जकरा लोग पपिया कहै है, बुझलही? हाँ। हां आ वएह भूत जे है तोरा बहू के डाँड़ में घुसिया गेल हौ। हाँ तखनी से बेचारी के डाँड़ फाड़ने जाइ छलै। नहीं हमरा हैं? एना के टेर भेल होय है, नहीं एना के गे टेर भेल होय है। त एको बार तू हमरा बतेले, बतेले तू दोसर मनसा छा के घुसा लेबा घर में। ये तू चुप पे रह। बुझियो ये केटा ये है बउआ है। हे की तू बाजबा? ई तऽ बजहे ने। की बाजबै? अरे बात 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 पहिले बुझी, बात पहिले बुझी। हे हमर त चोरा देने छले या कुछो देने छले माबो के, तू हमरा कहते ना। हमर बात हम तो छलू ओकरे दलान पर बैसल, बुलटुन काका के दलान पर। देखो। एको बेर तू हमरा कहले रे कतौ छली ओइसे कोन मतलब है? ई झाड़ जे है एकांती में झाड़ल जाय चोरा क। तोरी केकरो बहिनी देखा क नहि हमरे झाड़ल जाइ है। सिखबैया, ये हमर बात हमरे सुनू। सिखबैया। हमर बात सुनू अहाँ। ये समझा दियो, समझा दियो, समझा एकटा दियो। ये है बउआ है जे कि चौरा झाड़ सकै है। 5 कोस में जाके ई है एकटा बउआ है जे चौरा झाड़ सकै है। आ हम गेलियै एकरा पास, कहले बउआ एना एना बात है, कहियो तो यौ की हम कहलियै अहाँ के? वएह बात कहलकै जे बात ई समझा रहल हन। कथी? हाँ कथी? कहलकै कि बउआ हमरा जे चोरा धेने है हाँ। जेना बुझाया डाँड़ फाड़ने जाइ है क, एखन आके हमरा झाड़ि दिया। बुझी हमरा भैंसी दुहे के छल, हम भैंसी छोड़ि कऽ आ तब हिनका झाड़ हम झाड़ झाड़ करे फूके ला एलियै हन। हाँ चोरा के झाड़े ला। आ चोरा वएह आदमी झाड़ सकै है जे कि उल्टा जन्मल रहै छै। हाँ। आ ई बउआ उल्टा जन्मल छै। आ ढोरहायपुर पूरा पंचायत में एगो हमही छियै जे उल्टा उल्टा जन्मल जन्मल छियै। छै बउआ ई। तब हमर जे झाड़ पक्का होइ है आ हाँ। झाड़ लगै है। आ से हमरा अखन डर नहि ठीक भेल, केना की केलकै नहि आ केलकै। ओहो जे झाड़ जे है केकरो देखा के नहीं झाड़ल जाइ है, चोरा के झाड़े तब जाके झाड़ है, लगै तो है। हम अकर से छले त कम से कम हमरा त देखा के झाड़े के चाही। मैं गए डॉक्टर जे ऑपरेशन करे है केकरो कनिया के तो ओकरा देखा दे है। हाँ। कि आब तोह देख कहै है, तोह देख। से त सही बात कहै छगे। दिमाग कतौ मन से दिमाग कतौ हौ? प्याज है, कोई ना तो घर में किया चल गेले हम से पूछे छियै ना। बुझियौ। हाँ, घर में चोरा झराय कि बाहरो में कोना में इनके छोड़ा तो बाहर में देख लीते ने लोग सब नहीं, बाहरी। नहीं, पूरा गांव मोहल्ला के बोला के तब ओकरा सामने में झरवा चोरा। हाँ नहीं से त सही बात कहै छै। कुछ बुझे नहीं समझे छै, बुझे नहीं समझे छै, अब बस चढ़ जाय छै ऊपर। नहीं तोरा के लगलो हमर यार है, हमर भतार है, बुझियौ ये से लगलो तोरा? बुझा त तू यारवा भतरवा किया कहे लगली? तोरा लगे हो बजर खसवाई। एगो बात कहे तू जे समझ लेली हन बात माथा में। अरे नुका के कोई जे हमरा बहू के डांट देने रहते तो हम तो कहबे करबै। है त तोरा घर में नहीं। भाई हमरा बहू के डांट धना हर के। देखियो बे देखियो भात के चिथरा हम तो घर में नहीं जल्दी करे देखियो भात के चिथरा जे रहल हन से समझाइयो। आ बेचारी के झाड़ अथी झाड़ ने पूरा भेलै। आइ अहीं त दर्द होइते है, दुखाइते है। ठीक से झाड़ दे तब ना झाड़ लगत। अखनो घुमू, अखनो घुमू। है जा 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 गेम गेम अभी मारबो घुस्सा सोजा और फुला दियो और तोरा दर्द नहीं झाड़ दे मर्दमा त हमरा नहीं कहब। अब हम झाड़बो नहीं करब हम। अरे से के आगे में अहाँ किया डार पकड़ते हमसे मंत्र पूरा भेले नहीं छले बीच में आके टपक गेली तखने ना उ जे भूत निकललै कहाँ डार में से ओखी तक भूत घुरियाइए रहले डार में हो गए मर जाओ तब जाके समझ में तो मर जाओ तब तो दुखाइते हां हां बुझ त अब कना हटते झाड़ दही ने ठीक से झाड़ दे बजर कसुआ नहीं आब नहीं झाड़बो हम आब नहीं हम झाड़बो अरे डार फाड़ने जाए की बुझाइ छी रे एकर बात पहाने जाबे बुआ पूरा धोरापुर पंचायत में अकेले छी जे उनटा जनमल छी का आ केकरो झाड़ एक बार झाड़ दै छियै त थोड़ा ठीक भ जाय जाय भी जाय भ जाय आय तोरा पूर्वक समझ रे ए भाई अरे हम त एहि दुआरे अहाँ पर हम बिगड़ गेलहुँ हां कि देखियो आ यहाँ के बौ रहते हम ही जाके हम घर में एहि तरह के बात करबे तो अहूँ के शंखा भ जाए तै के चलते हमरो मन में शंखा भ गेल। नहीं नहीं तू हमरा बहुत बेसी के रहन तोरा बौ के अब हम नहीं झाड़े वाला आदमी छियो। नहीं भाई नहीं कोई इंसान के इंसान होय तोरा के बुझतौ रे तोरा के बुझतौ आय हमर बात तोरा के जोत पड़तौ ना तू वही है हमरा घर पर एकरा कुछ नहीं चाहे जे कुछ चाहे हमर चाहे डर फर न जाए कनी झाड़ दिया है ठीक कर दियो। नहीं हमरा छोड़ हमरा छोड़ बहुत हमरा भैंसी तू है के है बहुत उपकार होत हमरा पहा के तो हम अपन काम छोड़ के एलौ ई तोरा झाड़े ला आ से घर वाला उल्टा सीधा बात कही है। पकड़ो डर देखे छै मुखिया कथि करे पकड़ो डर अब की हम पकड़ू डर बहिनी छोड़ू आ मारू या पथे देखो मारू हैया ये बुआ ये तोरा चोरा पकड़ा दी तोरा पकड़ा दी चोरा हां कौन हो की करे हम तोरा हमर डर जे फाड़ न जाय है जो झाड़ लाल से तो मारी पीट के भगा देली अब केना हम ठीक होबै केना क मर जाओ तब निक होता मर जाओ त निक होता तब टांग पर पसर के राज भगबे त नहीं देखी देखी ई बात गलत छले कि नहीं घर में किया तोरा चोरा झाड़ झाड़ तो अकेले न झाड़े त अकेला बन झाड़ त कथि सबके बीच में झाड़ता है बुझा त डांट पकड़ के थोड़बा हो जाए जाय छी हम सुतले रहबो बना के खाइला नहीं देबो ठठा देबो भूखले हम याद रखिए कोनो काम धाम न करबो भागले सब पर फुटा बजर खसुआ कही के नहीं तहन दे कम से कम हमरा ला रोटी दुगो पका दे ना लोले दाग देबो हम छोले डिब्बा के लोले दाग पुट से बर निकल जतो पुट से बर निकल त लोल पर हम बुझियो सब्सक्राइबर बाबू बुझियो हमरा बहू के धेने छले चोरा तो हम सोचलिए कि कोनो छोरा मर्दबा के घुसिया के गलत काम कर रहल आय बुझियो त आइयो सरकार अब अहें कहियो हम कुछ समझ लेबै आ हमर बहू कुछ करे लगते तहन तो ओना में गड़बड़ भऽ गेलै बात आय आ देखियो ओहिके कारण 10 गो मर्दबा के बातो कहि देलिए अपनो बहू के बात कहि देलिए आ ताहिके कारण पूरा झाड़ो नहीं केलकै आय आइयो ओना जे गलत सोचबै तहन तऽ काम चौपट भऽ जेतै सबटा सबटा काम चौपट भऽ जेतै आ पकिया झाड़ो नहीं हेतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलत हम सोचलहुँ समझलहुँ ओ गलत अहाँ सब कखनो नहि करब।